सब्सक्राइब कीजिए बिहारी खाना चैनल को और घंटी के बटन को दबाइए मेरे लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। ई चना अछि बाउल में दऽ कऽ ई अहाँके भूजा वाला जेना जे भूजैया ने तऽ एकरा राधा चना कहल जाइ छै। ई अलग चना रहै छै दोकान में भूजा वाला। तऽ हम बाउल में ई गरम कऽ कऽ बाउल देलियै एहिमे कड़ाही में। ई कनि देखबै आँच कनि बेसी कऽ कऽ गरम कऽ लेब पहिले। आब ई अथी बाउल के कनि चालि लेब, एहन मेही कऽ कऽ लेब, एहन मेही कऽ तहन भूजब। कनिक दऽ कऽ पहिले ने कनिक एहिमे की केलियै, कनिक ई जँ अगर मँगायब तऽ ई नून आ कनि हरदि मिला कऽ सानि देबै आ सानि कऽ अहाँ से रौदमे कनि लगा देबै 2-3 घंटा। तकरा बाद ई बाउल अहाँके धीप मानि लिअ जेना धीप गेल तऽ आब एकरा मानि लिअ भूजि रहल छी, सुखा गेल अछि रौदमे। आब कनिके अहाँ पहिले 2-4 गो दाना दऽ कऽ देख लेबै बाउलमे जे मतलब गरम भेल कि नहि बाउल। देखियौ ई 2-4 गो जेना देने छलियै तऽ फूटि गेल। आब ई बाउल गरम भऽ गेल। आब ई एक मुट्ठी के अहाँ दऽ सकै छियै। एहिमे नून हरदि मिलायल छै ताहि दुआरे ओ बाउलमे नहि किछु देलियै। कनि हल्के हल्के एना एना कऽ करबै ने, धीरे धीरे अपने सबटा फूटि जायत। बाजारसँ जे कीन कऽ अनै छियै, अपना घरमे गरम गरम अपन बना कऽ भूजि कऽ खा सकै छी। देखियौ सबटा फूटि गेल। अभी आँचके कम कऽ कऽ एकरा चालनिमे, लोहावला चालनिमे अहाँके से चलि रहल छी। ई फेर अहाँके एहिमे दऽ दियौ तुरते। अगर देखबै बाउलमे अगर नहि अहाँके फूटए तऽ 2-3 बूंद अहाँके करू तेल सेहो दऽ सकै छियै बाउलमे। अभी बाउल गरम भऽ गेलै ई बढ़िआँसँ, तब तऽ ओहि दुआरे बेसी देलियै घनी। आब ई सबटा अहाँके फूटि जायत। एहिना एहिना कऽ कऽ देखियौ एहिमे सबटा फूटि गेल। अभी भऽ गेल, बनि भुजा गेल। अभी दोसर एगो तरीका सेहो देखा दै छी। ई लोहिया गरम भऽ गेल अछि, एहिमे कनि करू तेल हम अहाँके कनिकबे दै छियै, एतबे देखियौ नाम लए एको चम्मच नहि हैत। जहन धुआँ फेकऽ लागै ने तऽ एगो दूगो दऽ कऽ देखबै जे अपने गरम भऽ जायत तऽ फूटि जायत। देखियौ फूटि गेल। अभी अभी तेलमे दऽ कऽ हम देखबै छी। अगर बाउलमे भूजब तहन तऽ आओर बढ़िआँ, नहि अगर तेलमे भूजब तऽ तेलोमे पूरा फूटि जाइ छै। देखियौ पूरा फूटि गेल। तेलो बहुत नाम मात्र अहाँके लगै छै। ई 200 ग्राम अहाँके चना मंगेने छलहुँ हेँ भूजावला दोकानसँ, वहीके बना रहल छी। जखने फूटऽ लागै तऽ आँच कम कऽ देबै। भऽ गेल, इहो फूटि गेल। देखियौ ई तेलक अछि, तेल मुका आब कटै छी। आब ई देखियौ ई अहाँके बाउलमे देखा देलहुँ हेँ। ई भूजल अछि बाउलके आ ई तेलमे छानल अछि, तऽ एहिमे तेल नहि मिलबऽ पड़त। आ एहिमे ऊपरसँ अहाँ तेल मिला कऽ, जेना मुरही भेल, चूड़ा भूजा भेल, मुरही भूजा अछि, तऽ मिला कऽ अहाँ ई मिरचाइ काटि कऽ आ प्याज काटि कऽ गरम गरम खेबै या ठंडायलोमे तऽ बहुत नीक लागत। देखबै, अगर वीडियो नीक लागत तऽ लाइक करब।